कहिए। हाँ। यौ कथी करै छै ताबि के बैठ के देखै छी अहाँके बैठले उठले रहै छियै, काम धाम नहि करै छियै, की बात है? की कहब, देखियौ ने कोरोना वायरस के चलता मे कंपनियो बंद छै, आब कमाइयो नहि होइ छै, कतऽ जाइए, आब चोरो दालि नहि मिलै छै, खेबो कथी करबै, बात तऽ से छै। आब देखियौ तऽ मलेशियामे आब कहै छै 14 तारीख तक बन्दे छै, केना करियै, आब 14 तारीख से बढ़तै कि केना हेतै कि घटतै थाहे नहि छै, की करियै। कोरोना वायरस सबके सब दुनियामे हेरबेरो उठा देने छै, आब देखियौ केना हेतै, दुनियामे हेरबेरो उठाने छै, आदमी सुनके खाय लए नहि भेटै छै, की कहब, सगदर तेहने दशा छै। आब हम कथी कहब, देखियौ तऽ आदमीके कतेक खाय लए नहि भेटै छै, कतेक कंपनियो नहि चलै छै तऽ केना खेतै, पैसे नहि होइ छै। आब एतऽ एलियै दुःख छै, एहिठिना एलियै तब ने एलियै तऽ मलेशिया दुःख छै तब ने। आब देखियौ तऽ कथी कहब, आब कमाइए नहि होइ छै, आब अपना पेटेमे नहि भरै छै, बैठले रहै छै, एक महीनासँ बैठल छियै, कंपनी पैसो नहि दै छै। तऽ अहाँ एहि लए बैठले छऽ दिनसँ, तऽ मतलब कि कोनो सोचने छियै कि घर जेबै कि नहि जेबै, कि कंपनी पठायत कि नहि पठायत, कंपनी खर्चा दै है कि नहि दै है, से नहि सोचने छियै? यौ की कहब, कंपनी तऽ खर्चा की देत, कंपनी तऽ कहै छै काम करू आ पैसा लिउ, तऽ कामे नहि चलै छै तऽ कतऽसँ पैसा एतै। आँय, दोकानो दारी छै खुलल बन्दे छै सब, कतऽसँ खाइए। से तऽ हमहूँ बुझै छियै, मतलब सब बन्द छै। हँ। तऽ कनिका अपनो अपने घर द्वारमे छै बाल बच्चा, केना रहतै केना खेतै से लए नहि कहै हबा? कहबे नहि करै छै ना, की कहब, एहि लए कंपनी बाल बच्चाके नहि देखै छै नेपालमे कथी भए रहल छै, से ओते देखतियै तऽ कंपनी कामे ने देतियै, जे काम नहि देतियै तऽ पैसा तऽ देतियै जरूर, बात तऽ से छै ने। तऽ कहलियै मतलब कि कते तारीख तक रहतै बन्द आ कई दिना खुलतै, कई दिन खुलतै के बाद? कहै तऽ छै 14 तारीख तक बन्द छै, आब देखियौ तऽ 14 तारीखके ऊपर बन्द हेतै कि खुलतै से के गारंटी लेलकै। अखन पैसो नहि भए रहल छै, धियापुता लए कथी पठाबै, बात तऽ से छै। तऽ ठीके छै, मतलब कि इएह कहना मतलब कि कंपनीमे कोइ जवाब नहि दै हबा? कंपनीमे की जवाब देतै, आँय बॉस आरू छै तेहने, हमरो साथी सुन छियै सब गोरे मिल कऽ, आब कंपनीमे तऽ कहबे करबै ने, हमरो को पैसा कौड़ी दे, कने मने खाय पियै लए, हमरो को खाय पियै लए दिक्कत होइ छै, आँय सएह ने कहबै। ओ कंपनीमे अपन गाम तऽ नहि छै, देश नहि छियै। तऽ मतलब कते नेपाली होबै एहि लए, मतलब एहन मतलब बैठारीमे पड़ल होबै? एहि लए लगभग 30-32 आदमी छियै के। मतलब सब एकजुट नहि छियै कि छियै? एके जुट छियै सब आदमी के, आब सब आदमी तऽ एके जुट छियै तब ने ओ कने मने खाय लए भेटै छै, कतहु कतहु जो खाइ छियै, कतहु कतहु सानि आनि कऽ खाइ छियै पियै छियै तब ने होइ छै। तऽ बुझलियै, मतलब कि मानि कऽ चलू तऽ मतलब अपनाके हड़ताल भेलै ई कोरोना वायरस चलते, मतलब सबके मतलब मतलब पृथ्वीमे विश्व दुनियामे मतलब एहन मतलब चलि रहल छै, ताहि हिसाबसँ मतलब कि नहि होइ चाही, मतलब हो रहल छै लॉकडाउनके कारण सब है ना। मतलब कि अपनो विदेश मतलब कि घरो दुनियामे हर जगह एना हो रहल छै, एकर निर्णय होते सोचने नहि मतलब सरकार। आब देखियौ तऽ सोचने छै कि नहि सोचने छै, अखन एक महीनासँ तऽ फूकि रहल छै कोरोना वायरसके दवाइ नहि निकलि रहल छै, आब तऽ सब देशके गाड़ी ताड़ी बन्द छै, बाजारो ताजारो जा लै छै, नहि काम चलै छै, केना कऽ आदमी जीतै, जीतै कि मरतै कोन ठीक छै अखन। मतलब कि वायरस कोरोना वायरस आयल छै कतऽसँ? आब कतऽसँ आयल छै, कहै छै चाइनासँ आयल छै, चाइनावला पठाने छै कोरोना वायरस। आब देखियौ तऽ कोरोना वायरसके चाइनावला चीनेवला जे पठालकै सएह ने ओकरा दवाइ ताकतै सुविधा, से आदमीके मनुष्यके जन्म तऽ देलकै भगवान आ कर्म तऽ करै छै मनुष्य, आब देखियौ तऽ केना करै छै। इहो बात हमहूँ सुनने छलियै, मतलब लोक आर बजै छलै कि चाइनासँ आयल छलै दवाइ है अथी कोरोना है ने, तऽ कहै चाइनामे तुम्हें दवाइ मिल गेल छै, मतलब विश्वमे केना देने छै दवाइ? यौ चाइनामे की कहत, चाइना तऽ झूठे बाजैए, चाइनामे दवाइ मिलतियै तऽ ओते आदमी नहि मरतियै। देखै छियै मलेशिया रह, नेपाल रह, इंडिया रह, पूरे देशके आदमीके देखै छियै मरिते छै, दवाइ चलतियै तऽ आदमी नहि मरतियै, एहिके कारणसँ दवाइ चलतियै तऽ कथी लए मरतियै आदमी? आँय भगवान देने छै कथी लए, ओहि खातिर मरै लए कि भगवान देने छै। जो पृथ्वीमे कथी कथी करबै से अहाँ सुन करब। नहि तऽ एगो बात इहो सुनने छी, मतलब ई कहै है ई ओहि लए दवाइ मिल गेल छै तऽ कहै गरम पानि तानि पियै तऽ कहाँ आदमी आरके ठीक होइ छै, से कारण होतै ने, किछो मालूम होतै ने अहाँ आरके? वएह सुनै छियै हमहूँ ने यौ, से फेसबुकमे से दए रहल छै से गरम पानि पीबै भोरे भोर, 1 गिलास चाहे 2 गिलास चाहे 3 गिलास, जते अटम तते पीबै, से अन्दरमे मानि कऽ चल ककरो भी कोरोना वायरस रहतै, ओ पीबै गरम पानि तऽ ओ गरम पानिसँ की होइ छै से खतम भए जाइ छै कोरोना वायरस। ए तऽ मतलब कि एते जानकारी मिल मिल गेल छै अहाँ सबके? हँ, एते जानकारी छै। ठीके छै, मतलब कि अपना आरके सबके मतलब सब साथी आरके था छै? हँ, सब साथीके था छै। ए तऽ आओर सब तऽ कहू केना सब, मतलब कि कहिया जेबै घरे, कहिया खुलतै, ये सब कहबै तऽ खुलतै ने। आब केना की है सब तोरके नियम टेम? कथी कहम, आब कहिया खुलतै? 14 तारीख के बाद तऽ कहै छै खुले वाला छै। आब देखियौ तऽ केना हेतै से तऽ आब सरकारे सुन लगा दे, चाहे नेपालके लगाओ, चाहे मलेशियाके लगाओ, चाहे कोनो देशके सरकार लगाओ, अगर कोनो उपाय सोचतै ने खुलेके लागे। आदमी मरि रहल छै खेनाइ पिनाइ सब सब देशमे, सब देशमे तेनाहिते छै। तऽ चलू, आब तऽ सुनली मिश्री जी के गप, तऽ आब अहाँ से एकरा से पूछू किछु क्या, तऽ हमरा लिए सर नमस्ते, नमस्कार।